भैया बियाह करी लेके लागै छै दोसरो जलोनी से। औ बाबू भौजी की होतै? तीनो जवान होते 5000 यदि महीनो कमबै छै पहुँचतिया 15,000। तोरा गौरव जमो तोरा धोखम देतै नोनी। तोरा लगल यो काम करे त ना दर मार लगे बच्चा के पहले इतना कुछ ओकरो सोची लो। आप दोनों भूत है तो भूत के तरह रहिए, इंसान बनने का कोशिश मत करिए। भूत हम्मे दोनों बापू भूत हो गेलिए समझलो भैया। यहाँ की छिकै यहाँ। हमरा तऽ कुछ समझे में लागै छै। बड़को बेटा उतने दोगला छै, कनियान के लड़ी झड़ि के पहुंचा देने छै नहरो। आ कल्लो हम की करिए समझ से बाहर छै। पता नहीं कोन नाना कर गेलो छै वहाँ छोड़ी कनियानी के। आ कल्लो हमरा सब कुछ करल पड़े छै, जरना कुटियाबो खाना बनबो यही से सब। आ छोटको बेटा हमरो कहाँ छै कोई पते नहीं लागै छै। अरे बाप रे रे बाप रे नहीं सुनै छै रे, जरना तोरा नाना उठा के ले जेतौ। कुटियार छियै कखनी से ले जो उठा के। कोनो में लागै छै आवाजे ने घुसै छै। कहै छियौ की सुनाय नहि पड़ै छौ? यहाँ आउ। दहिनो दबिया देबो ने। अरे बाप रे गोबर के उठेतो तोरा दादा खाय छै घर के नहि फुरै छै टायर। शरम लाजक ठेकाने उठा उठा। हमरा की कहै छौ शरम लाज के ठेकानो नहि छै। कोनो हमरो बियाह करै लए छौ हम कमेबे करबै। कुमारो छियै हम टायर घोरकेबै टायर। घर खेबै टायर तऽ खेबै नार। गोबर करसी करबह जोड़ा दे लगा भैंसिया देबो देबो निकाल। उठबैन छियै हमरा केना उठबै मारै छी। छौ तों? जेना लागै छै टायर घोरका के हम बनि के अपराध देखै करि छें? देलियै, दारू बेचना स्टार्ट करि देलियै। मारै छै हमरा टायर घोरके लिए तऽ कनिटा मारै छै। हाँ हमरो बियाह शादी लगतै तऽ हमरा पूछतै तो कोन काम करै छौ लड़का बाबू, तऽ हमे की कहबै गोबर उठबै छियै। चोद कतनो खुशी मिलतै कहबै पैसा के बोरी उठबै छियै। गोबर उठा गोबर। जन्मैले जे खाली गोबरे उठबाबै ले। उठा देलियै गोबर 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 करै छौ दिन भर टार घोरकेबे तो रोटी के देखी लियो हमरा। आइ खुना जे अगर तोरा देखी लियो टार घरकैत तऽ हे देखै छह जेना एकरा काटै छियै ने ओना काटबौ, समझ में अयलौ? खाली तो घरकै यहाँ या टार खाली नजरो में आबै छै घरकैत तब तो देखिया। भैया बियाह करी लेके लागै छै दोसरो जलोनी से। औ बाबू भौजी की होतै? ई बहिनचो मोटके जलोनी से बियाह करी लेके। छोटका भार ये तोरा टेंशन ले की जरूरी छै? छोटका देवर लगतौ देवर घूंघट नहीं करी राखो दिक्कत नहीं छै। चलो डरै छै जब बियाह किया तो डरनो क्या, जब बियाह किया तो डरनो। आज ई घर तोरो भेलै, यदि तोरा विश्वास नहीं छै तोरा रजिस्ट्री करी दै छियै, कोई तकलीफ नहीं। अब एगो आपको कहानी सुनाते हैं, बड़ी गौर से सुनिएगा। मेरे घर में कोई नहीं है, मेरा बाप एगो था, याद आ गया उसका। मत रोइए। कोरोना काल में डेट कर गया, कोरोना वायरस घुस गया था मुंह में। एगो छोटका भाई था, 15 साल का था, जैसे जन्मा वैसे खत्म हो गया। आज भी उसको हम खोज रहे कि आधा प्रॉपर्टी उसको लिख दे, लेकिन मिलिए नहीं रहा। वो तो मर गया ना, कैसे प्रॉपर्टी लिखिएगा? मर गया, लेकिन करण अर्जुन वाला फिल्म नहीं देखे हैं। उसका माँ क्या बोलती है? मेरे करण अर्जुन आएंगे। यही तो बस मेरा छोटका जानवर का भाई भी आएगा आएगा, यही सोच रहे हैं हम भी। अभी जो वो बोले छोटका देवर है। वही नहीं, उसका आत्मा है, खत्म हो गया है। मेरा बाबू के भी आत्मा किधर किधर टलेगा, मेरा भाई के भी। मुझे अपने घर तो जाना यहाँ है। नहीं रहेंगे। अरे वो कुछ तोड़े न करेगा आपको, आपको लगेगा कि आदमी है, लेकिन विश्वास नहीं करना है उस पे। वो है भूत, उससे डरना भी न है, उसको कुछ कहना भी न है। कुछ बोल रहा है आपको, हो सकता है अभी आपको आके बोले कि कहीं ना बियाह कर ले रहे, तोरो बियाह करवा दे, लड़ियो फलनो चिल्लो खोरा पर आ गए, लेकिन विश्वास नहीं करना है, क्योंकि वो क्या है, भूत। नहीं तो मार लगा जोन करते हैं आपका। बाबू की होलो रे? चिल्लेलो? वहाँ अनर्थ हो गेलै बाबू। की होलो रे? वहाँ भया छौन ने मोटे रंग के जलौनी करी कैलो छौन बियाह। आर तोरी। तो जल्दी चलो समझलो, तीनों बापू तो निमिजबे ती पूरा भगवा के नहीं समझलो। तुम बैठी करे यहाँ किछो खट खट। अरे हमे जाना रहिए उ भैगा जो जरूर कोनो न कोनो कांड करतै। चल तो चल। आबो तेजी में आबो। ओकरा भूत भूत कोई असर नहीं पड़ेगा, चुपचाप रहिए। कुछ कहो न बाबू, देखो यहाँ लीला घरों में जो लंबा टिक्का मारी मोटो रंग के जलौनी करी लेके बियाह। अरे शरम लाज नहीं लागे छै रे? अरे बाप रे। बाबू तोरा इज्जत करे छिए, घर में रहे छो दिक्कत नहीं छे। बाप रे। सारा चीज गंगा गंगा जी में भी तोरा बहा दिलिए, आत्मा के तोरा शांति करो, शांति करो बाबू, शांति कर। ए भैया, तुम बाबू की इज्जत करे छो, हमें इज्जत लूटे छिए, तोरा अभी तक जानकारी नहीं छौ। ए कुत्ता, शरम लाज लागलो कि नहीं रे? कनियान छै त तो बियाह करी ले आ तोरा नहीं लागल लाज बियाह करी लो एकरा केना एकरा से? आप दोनों भूत है तो भूत के तरह रहिए, इंसान बनने का कोशिश मत करिए। भूत हमें दोनों बापू तो भूत हो गेलिए समझलो भैया। ये की छिके ये भूत छिके। उल्टा पुल्टा नहीं बोल भौजी, लगतो भौजी रे भैगन चोद। जब खत्म हो गेलै त कथी ला हमरा सबके सतार लो छै घर में, बता। अपना अपना काम करना जोन रे। खत्म हो गेलिए बाबू, जिंदम तोरा मार लखन, तोरा बाबा सिर के बीमारी छन तो खत्म हो गेलो। अरे दिमाग जगह पर छौ कि नहीं रे? देख मैं फट्टा देख मैं रे। भूत भूत चोद जेहनो लाज देबो सोझराइए जे मैं। चप्पल से मारो बाबू, चप्पल से, तोरा बाबा सिर के बीमारी होलन तो खत्म हो गेलो। भैया कहनो छै। अरे? तो की कहलो भूत इना होत लाबो, ई भूत करे पड़ते है ना। हां हम भूत नहीं होलिए, होलिए कौन चीज ए, भूते खतो घसक। अरे? अपना अपना काम कर। फोन लगाता कनिया निम। अभी भूत उतारता है मैं। ए नहीं नहीं। भूत छिके भैया, भूत समझलो। हैंड फ्री कर, हैंड फ्री। भौजी तो अल्लाह अल्लाह एकरा से बात करो, तीन गो बच्चा छै एकरा बतबो, एकरा जलोनी से बियाह करके बात करो तो। हेलो। हमरा बर्बाद कर देलकै। हेलो। प्रणाम दीदी। प्रणाम करै छै के सौतीन, प्रणाम। आइ तो तोरा सब के भूत उतारा करिया का तबो के देबै भूत उतार। दीदी से मेरा कोई गलती नहीं है। गलती नहीं छौ, जब देह पर फट्टा देबो न त सब तोरा गलती नहीं छौ निकल जेतौ। ये दीदी ये बोला कि मेरे यहाँ कोई नहीं है, ना पापा है ना मम्मी है ना कनिया है, सब मर गया। के my के my, हमरा जिंदे में मार देलकै कोरिया करिया का तावा कोरिया हम यहाँ। ये कोढ़िया तो मेरा भी जिंदगी बर्बाद कर दिया दीदी। रेप केस डालियो भौजी, रेप केस। भौजी हमरा घर में यहाँ सब हुआ छै। बहिन चोदह, कोई खुशहाली जीवन में नहीं छै कि एगो कनिया ला के लिए तो आरती उतारते नौर उतारते कुछ नहीं करे छै, झगड़ा करे तुली गेलो छै। आब जब बियाह होइए गेलै तऽ हो गेलै। ऊपर से तीन गो बाबू बच्चा भी छै झोर झोर भर के, तीनों जवान होते। 5000 यदि महीनो कमबै छै, पहुँचतिया 15,000। तोरा गौरव जमा तोरा गौरव देतै नौनी। तोरा लगल यो काम करे त ना तोर मार लगल बच्चा के पहले इतना कुछ ओकरो सोची लो। सुनो तोहू कहीं नहीं जबो, ये सब भूत नहीं छके, जिंदे आदमी छके। तोरा झूठ बोल लियो, लेकिन सुनी ला क्या? जिंदा अभी तक ही छो, कुछ देर में मरा भी पारे छो। बाप रे। एहि लिली जकरा बियाह करी ने छियै ओकरा ढंग से राखो घर में, बुझि ने गेलो? अरे रखते की उरा तोरा शरम नहीं लगलो जे एगो छेबे के जे दोसरो आरो जपालन है। अरे हे हो बाबू, धरती पर एक आदमी 20 बियाह करे पड़े छै की हमरो भैया, लेकिन भैया तो हमरो तोर भाई हाथ पर होलो। ना आज तो ही एगो बात हमरो समझ में तो ही हम सुनो दोनों ने भैया, क्या तो हमरो भाई होलो, कम से कम हमे नहीं करी लो छियै, तो गप गप बियाह करै ने छो। एक दा भैया नवकी भौजी के मोहर मारल चाहे छियै ओहि भाई के हिसाब से। अंदर लगौना ये तोरा एहनो दोगला धरती पर जन्मतै नहि बस। तू की देखै छै? बाबू, एम्बुलेंस वाला के फोन करी दो।